हम अभिषेक झा अहाँ सबके स्वागत करै छी अहाँके अपन चैनल पृथ्वी न्यूजमे। और आइ हम पहुँचल छी उत्क्रमित माध्यमिक विद्यालय बरहारा, जे कि भटसिमैर पूर्वी पंचायतमे आबैए। आइ अहाँके ई स्कूलके सर प्रिंसिपल सर छै, हेड मास्टर, हुनका सब खास बातचीत करबै कि स्कूलमे मतलब हिनकासँ अनुमति लऽ लै छी पहिले कि अन्दरमे जाकऽ किछु देखा दै छी अहाँ सबके कि केना व्यवस्था छै पढ़ाइ लिखाइके। डी एल एड वला छात्र सब सेहो सब आयल छै, ट्रेनिंग चलि रहल छै। सर, सबसँ पहिले तऽ अहाँके पृथ्वी न्यूजमे स्वागत है। जी, बहुत बहुत धन्यवाद। और सर, जेना ई अहाँके भटसिमैर पूर्वी पंचायतमे स्कूल पड़ैए? जी। प्राइमरी स्कूल छै? नहि नहि, ओकर माध्यमिक। माध्यमिक। जी जी, प्लस 2 भऽ गेल आब। तऽ सर, ई स्कूलमे मतलब अहाँके नाम की भेल सर? हमर नाम भेल मुकेश कुमार रमन। अहाँ हेड मास्टरके तौर पर छियै? जी, मतलब हमर हेडमास्टर महेंद्र बाबू छथि, महेंद्र मुखी। जी जी। जी। तऽ सर, स्कूलमे मतलब कतेक शिक्षक छियै एखन? हम एखन 10टा शिक्षक छी। 10टा। जी। अभी प्रेजेंटमे स्कूल पर? जी, 9 गोटा, एहि दुआरे जे एक गोटा जे बी पी एस सी मे भऽ गेलनि हेँ। जी जी जी। जी, तऽ ओ गेल छथि ओरिएंटेशनमे। तऽ सर, हम अन्दर जाके दिखा दी? जी जी, हाँ, अहाँ जाकऽ, अहाँके स्वागत है आओर सब बड़ कक्षमे अहाँ जाउ। धन्यवाद सर, धन्यवाद। और यहाँ दिखा दै छी अहाँ सबके की केना व्यवस्था भऽ रहल छै पढ़ाइ लिखाइके। कनि हमरो देखा दियौ चैनलमे। पहले तो सर, आपका स्वागत है पृथ्वी न्यूज़ में। धन्यवाद। सर, नाम की भेल? शशि कुमार। कुमार। कोन क्लास के सर, कक्षा? नाइन टेंथ के छै। दिखा दियौ एक बेर। नाइन टेंथ के छियै। तऽ सर, मतलब नाइन टेंथ के स्कूल में अतबी मतलब बच्चा के? एलेवेंथो छै। देख रहल छियै, तीन क्लास के इंक्लूडिंग कऽ कऽ तहन देख रहल छियै कतेक विद्यार्थी हेतै। बहुत हेतै, एबव हेतै तऽ 40 हेतै, 40 45। और इम्हर सर पीछू क्लास वगैरह छै? जी, छै। धन्यवाद। और सर, सर कुमारी ज्योति माला। कुमारी ज्योति माला मैम, आपका मतलब ट्रेनिंग में आई हुई है। और कौन सा क्लास चल रहा है? सिक्स सेवन कंबाइंड है। कंबाइंड है। दिखा दीजिए, सिक्स सेवन दोनों क्लासेस में इंक्लूडिंग है। और बच्चा सबसे बात करें, बच्चा, अहाँके नाम की भेल? वो कोन क्लास में पढ़ै छियै? सिक्स में। सिक्स में कए गो सब्जेक्ट आबैया? छगो के नाम पता है? एगो नाम की? हिंदी, इंग्लिश, मैथ, सब्जेक्ट। ओतै चलू अहाँ, ओतै चलू। साइंस मतलब की होइ छै? देखला की की नहि होइ छै। फिजिक्स मतलब? गणित। गणित। और दोसर बच्चा से बात करू। वो नाम की भेल अहाँके? गोविंद कुमार। कतऽसँ आबै छी पढ़ै लए? इएह गाँवके छी की तऽ? फाइव कमांड। बरवारा छै, ओ दोसर ग्रुपके छियै। तऽ अहाँ सिक्स क्लासमे पढ़ै छियै? सिक्समे हमरा? Seven मे। सेवेंथमे पढ़ै छियै। सेवेंथके स्पेलिंग दियौ ने। S S E V N. सेवेंथके होइ छै ने अहाँके? Seventh, seven. S E V N. ई तऽ सेवन भेलै ने, मतलब सात। हम सेवेंथ के रहल छी। S E V E N T N. और सेवेंथ में क्या कुछ सब्जेक्ट है बस? चलू, मतलब बच्चा सबके तऽ देख लेलियै। हिनका सबके पढ़ाइमे जेना हमरा लागि रहल अइ कि मोन कम लागै छै आओर इम्हर उम्हर घुमैमे ज्यादा, कियाकि आइ काल्हि बिहारके गवर्नमेंट स्कूल जतेक छै, अहाँ जाहि क्षेत्रमे चलि जाउ, हरेक क्षेत्रमे इएह हाल छै। आओर ई हाल एहि दुआरे छै कियाकि करप्शन एतेक ज्यादा बढ़ि गेल छै। नहि टीचरके ध्यान छै, नहि ओ सहयोग कऽ रहल छथिन। बच्चा सबके एहि हिसाबे मतलब सुधारबाक चाही आओर बच्चा सब तऽ ओहि हिसाबे छैहे जेना सुधरऽ चाहै छै। अहाँके कुछो नहि पता। मैम, अहाँके नाम की छै? बेबी कुमारी मैम। अहाँ स्कूलमे मतलब टीचर के तौर पर अखन ट्रेनिंग में छियै कि? ट्रेनिंग। ट्रेनिंग, बी एड या डीएलएड? डीएलएड। कतऽसँ अहाँ आयल छी ट्रेनिंग में? अच्छा, और ई कोन क्लास चलि रहल छै बच्चा? 3, 4, 5 है यहाँ पर। 3, 4, 5, तीन चार पाँच। देखा दियौ इम्हर। 3 4 5 क्लास में एतेक बच्चा छै, मतलब एडमिशन एतबी के छै की एतऽ? अहाँ सब की बात छै, तऽ ट्रेनिंग पीरियड में आयल छथि एतऽ। चलू, और बच्चा अहाँके नाम की भेल? विवेक कुमार। कोन क्लास में पढ़ै छी? पहले तो डिसाइड करियौ, 3 की 4? 4 ना, 4 में। 4 में सब्जेक्ट क्या है? नहीं बुझल। 4 के स्पेलिंग? पापा के नाम की भेल? विष्णु यादव के स्पेलिंग? और स्कूल के नाम की छै? बादल लिखले। अभिषेक रेडी। बहुत बहुत धन्यवाद मैम अहाँ सबके कोऑपरेट करैके लिए। और जेनाकि देख रहल छियै, उत्क्रमित माध्यमिक विद्यालय बरहारा में पहुंचल छलहुँ हेँ, तऽ सबके बच्चा मतलब पढ़ाई में तऽ कहबे केलहुँ, पढ़ाई में कम मन लागै छै और इम्हर उम्हर करे में ज्यादा। और ई मैम छलथि तऽ डीएलएड के ट्रेनिंग पीरियड में आयल छथि, हिनका से हम बातचीत नहि कऽ सकै छी ओते स्कूल के मतलब विभाग के बारे में, कियाकि एतऽ ट्रेनिंग पीरियड पर आयल छथि। एहिमे जे मतलब परमानेंटली जिनकर ज्वाइनिंग छै ओ टीचर एखन नहि छथि। और क्लास में दिखाबै छी। खाना उना के भोजन के देखा। अच्छा, खाना वाला क्लास में भोजन देखा दियो। देख रहल छी कि इम्हर अहाँके और देख रहल छी कि एतऽ रसोई घर में खाना स्कूल के ही जब बने चाची। दिखा दियौ। खाना स्कूल का ही जब बने। खाना वाना बनि कऽ तैयार छै। इम्हर आउ, सब्जी दिखाबू सब्जी। और कतेक बच्चा के खाना वाना छै से तऽ हम बात करब। फिलहाल अहाँके हम सब्जी दिखा देलहुँ हेँ और हुनका से रसोई से बात करै छी, जे भी रसोइया छथि एतऽ रसोई घर में। अहाँके नाम की भेल? हमर नाम छै सेलो देवी। सेलो देवी। एतऽ कतेक बच्चा के राशन बनलै हँ? जगह 4-5 बच्चा। छोट बच्चा। अहाँके नहि बुझल कतेक राशन बनबै छी डेली अहाँ? हाँ यौ, बुझल नहि रहतै। कतेक के? जते सब रोज बनै है बच्चा। अहाँके तैयो 200 300 400? 400 500 के बनै। 400। एक बेर उम्हर कैमरा कऽ कऽ जूम कऽ कऽ देखियौ ने, अहाँके ओ 400 बच्चा के राशन दिख रहल है। ओहिमे 400 बच्चा कते चावल? कते बच्चा खाइ है? बच्चा बच्चा के कितना कितना दै चावल? और अहाँ मतलब ओतऽ गवर्नमेंट के तरफ से छियै कि अहाँके ग्रामीण क्षेत्र के आदमी रखने छथि एहिमे? ग्रामीण छोड़ तक जा। तऽ के रखने छथि? अहाँके ग्रामीण क्षेत्र के आदमी रखने छथि ने? नहीं, सरकार रखने। अच्छा, अहाँ सब देख रहल छियै कि जेना हम बातचीत करी, हिनका सबके मालूम नहि छै कि कतेक बच्चा के एतऽ राशन लागै छै नहि लागै छै। और ऊपर दोसर क्लास में दिखा रहल छी। कोन क्लास छियै? पता नहीं। आप देख लियौ, क्लास 8 में जा रहल छियै तऽ बातचीत करब। बैसू, अहाँ सब बैसू, बैसू। मैम, सबसे पहिले तऽ अहाँके स्वागत है एट न्यूज में। मैम, अहाँ तऽ परमानेंटली टीचर के तौर पर छी कि अहूँ ट्रेनिंग पीरियड में आयल छी? ट्रेनिंग में 4 महीना के हम सब आयल छी। 4 महीना। एक कते क्लास के चलि रहल छै? ई 8 क्लास चलि रहल। 8 क्लास छियै। एक बेर देखियौ ने, बच्चा सबके 8 क्लास के छथिन। और इहो क्लास में एक दू बच्चा से हम बात करब। क्लास 8 के बच्चा छथिन तऽ पढ़ाई जे छै मतलब जेनाकि मनन देखो देखो। बच्चा, नाम की भेल अहाँके? आरती कुमार। कोन क्लास में छी? 8 क्लास। 8। पापा के नाम? 8 क्लास में मतलब 8 के स्टूडेंट। 8 में कते सब्जेक्ट आबै? 8। 8 के नाम? देख रहल छियै, बच्चा सबके सब्जेक्ट के नाम नहि अछि। ई सब अहाँके क्लास ओना तऽ गवर्नमेंट स्कूल छै ने, बिहार में एते करप्शन छै कि अहाँ सब देख रहल छियै, एतऽ तऽ पढ़े के काजे नहि पड़ै छै। मतलब बस टेंथ के, 10th से नीचा जते क्लास अहाँ पढ़ियौ, ओनहिये पास आउट हो जाइ छै। अहाँ एग्जाम दियौ नहि दियौ, एते करप्शन ज्यादा छै। और एकटा बच्चा के अहाँ देखलियै, हम चारि गो पाँच गो बच्चा से बात केलहुँ, जिनको मतलब पढ़ाई लिखाई से नहि छै मतलब आ नहि मतलब टीचर ओहि चीज में सहयोग कऽ रहल छथि कि बच्चा सबके हुनर बनेतै। और बच्चा सब तऽ ओहि हिसाब से छथि कि बच्चा जे गवर्नमेंट में पढ़ै छथिन। अहाँ सब खुद बुझि रहल छियै कि बिहार गवर्नमेंट के की हाल छै। फेर अहाँ सबसँ मिलै छी हम अगला न्यूज में, तब तक के लिए जय हिंद।